कहाँ भूत है ये? भूत है ये? अरे बहिन। अहाँ सबके दिमाग में बैंक नहीं तोरा खुद कहै छी। अरे रुकू ना रे साला रे, लोग मारि जेतै सब भागता चल से जान ल लेबी सार। सार कथी ला एना उठमंगा करत रहै छै? तोरा के लगाबे लो? अहाँ के राति बिरात ई छोरा है। पागल तागल छोड़ दिना तोरा कैला गाछी बिरछी गाछी वृक्ष में ले लेबे हो? तोरा घर के सामने में शौचालय करता तोरा नीक लगता है? हाँ? मगर बाबू ये की करे हमरा छलियै अहाँ? बीपी ये हाई भऽ गेल। एक बेर एकरा के फेर एक बेर मना कयने रहे तैयो न मानलक, तऽ लास्ट में हम ई एकरा हम डरबे लियै, कहलियै एना नहि हेतै तऽ एना नहि करबह। तोरा मिर्गिया लगा हम देबो। बुझै छलियै तऽ हम बुझै छलियै कि साला ई तोहर नकाब होतै दुआरे तोरा मारलियो पिटलियो। आँय? आ खाना खा- मारन है ते तू एगो दूगो जनानी के डरा देलही, साला ओकर तऽ दमे निकलि जेत रहै। आँय? हाँ। बीपी लो एकरा सब मरि जेतै तऽ मरि जेतै, खाना खाइ छियै तऽ गमक जा। आँय? साला मरि केना जेतै रे? तोरा कोनो दुश्मन हौ? आ तोरा घर के सामने में कोई शौचालय करता आ तू खैबह? मरद पुरुष ना कनि वन झाड़ में झाड़ा पैखाना कऽ लै छै तऽ चलै छै, लेकिन लेडीज हो कहीं रात बिहार में देखै छै कीड़ा मकोड़ा कतऽ लात पड़ि जेतै, नहि पड़ि जेतै, किछु काटि लेतै तऽ कते पर भारी पड़तै। मर्दाबा के कहै छियै रे मर्दाबा, हमरा शौचालय बना दे, शौचालय बना दे, लेकिन नहि, हमर सुनबे नहि करै छै चुनमुनिया बौआ। की कहै छी? तऽ भैया के कथी लए अहाँ तंग तंग करबै ने तऽ बनाइए देतै, लेकिन अहाँ तऽ कहै छी हमरो घर में चुनमुनिया बौआ, इधर आब, इधर। हमरो सबके घर में तऽ नहि शौचालय हमर भैया सब बनेने छै, तऽ हम तैं दुआरे लए एलहुँ अहाँके कहला जे फौजी चलू। की कहै छी? एतबी बार नहि बना देतै ने शौचालय तऽ हम नैहर चलि जेबै। एहि मर्दाबा के ने तभी भक मच्छर छुटतै। हँ ये भौजी, ई बात ठीके ये कहलियै। अहाँ कहली ना ओ बात तऽ सहिए बोलली, तऽ कैला तऽ हम सब गाम घर के बेटी छी, हम सब चलि जेबै तऽ चलऽ वाला है, लेकिन अहाँ तऽ गाम के पुतोह भेली। पुतोह भेलियै, हाँ, एगो कतौ तऽ जे बुझै बैठबै तऽ देखबे करतै ना। हैं, अगल बगल में के आदमी देख के की कहतै जे फलां के गेल छलैया? हैं, तऽ बेटी तऽ होबे करतै। ओ ना ना, ये मर्दाबा के ने टीप पकड़ के लिख शुरू तऽ ओहि दुआरे भैया के हरान जे करबै ने तऽ बना देतै बात रोकल ठीके घर में। कहलियै। हाँ। अभी जाइ छियै ने, अभी जाइ छियै ने तऽ पलंग पर से एक लात मारबै, उल्टा देबै तऽ कहतै किया मारलियै रे? तऽ कहबै शौचालय ने किया बना दै छै, ताहि दुआरे मारलियै। ये हँ भौजी, भैया, सुनू ना। हँ भैया के मारब, एक लात मारब। हाँ, तऽ सब बात छोड़ू ना, की कहै छै हम अहाँके? कहलियै कथी हम अहाँके? एक बात कहू? कहू। भैया से अहाँ केला बजे भूखे छी के? आँय, केला हमरा खाय ला पिया ला दै छी के? ये बजबे। हाँ, हे अपन भैया से ना ओते प्रेम अहाँ नहीं राखू, जब घरे ने बाथरूम ने बना दे हा ते प्रेम ओकरा से प्यार केला करब? नहीं, छोड़ू ई सब। हाँ, ई बात तऽ ठीके। नहीं दीदी, हम कहली ना सही उहे बात। ने कहलियै। हाँ। अभी जेबै तऽ पलंग पर होतै बैठल, एक लात देबै, उनका देबै आ तब कहबै हमर बाप देलको पलंग, समझली? तू हमरा शौचालय बना कऽ दऽ दही तऽ पलंग पर सुते देबो, रहे देबो। ई बात ये भौजी होत ने ठीक। सब दिन माछ मुछ खाइ छियै, दालि भात सब्जी तरुआ तरकारी खाइ छियै, एहिके शौचालय नहि की बनबै कहै छियै? छी बौआ, खस्सी के मीट 600 के किलो है, तैयो मनसा 2 किलो के लऽ अबै छै। सुनही दीदी, देखी। 2 किलो के लऽ अबै छै, आड़ी से साड़ी लहू छै। आइ के 1200 के भेलै ने? से हाँ, तऽ 1200 के भेलै हैं। एहन शौक करतै, एकर शौक में आगि नहि लगा देतै? लोग अपन जीवन सोचे है कि खाली पेटे के अपन सोचे है कि हैं, खाने पीने के? कते दूर जाब इधर सब पर से तऽ बैठू। कहलियै अगल बगल में का लोग देख लेतै, बैठू ना दूर। पेटो दुखाय है, कियाकि मालदह आम खा लेलियै ना से गड़बड़ भऽ गेलै पेट। गीतिया गीतिया उहे तऽ ये भौजी, उहे बात तऽ हमरा भऽ गेल ओहि दिन खा लेली अहाँ मिथिला, हमहूँ जे जेहने आम खेली ओहने की कहै छै, मत पुछलियै। बैठू बैठू गे दीदी, तू वहाँ बैठ ना, की मुँह तकै छै? बैठ ना ये अहाँ भौजी। पानी नहि लेलियै यौ? कनिके कनिके ओहिमे से लऽ लेबै नै। अच्छा, बहुते लऽ लेब। पानी। अच्छा, हाँ। लऽ लेब, लऽ लेब, एकदम पर धऽ छी। ये भौजी, आगा पीछा कनि ताकि कहिए, नहि तऽ कोइ देखत तऽ। रुकू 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 रुकू। हाँ अरे बैठू भौजी, कनि जल्दी जल्दी की। आ तोरी के देखी मौगी छोरी के हैं, रोज रोज हाइक के हमरा घरे के पीछा में ससाले करि के आ चलि जायल। खाइत रहै छियै तऽ खूबे बदबू गुहान गुहान महकैत रह, अन्न नहि पचैत रहै। तू तू छही ने बड़ा अथी, तू चलाक बुझै छी अपना मने हैं? अपना घरके पीछे किया ने हगै छी हैं? बाप दादा खैतै तऽ सुगन्ध जेतै। ओ तू चलाक मने गे, तोरा आब देखी, हम अपन चलाक तोरा देखबै छी। तू एना नहि कहै छी, रुकि जो। तऽ बात आ नहि बढ़तै बस रुक जा। की कहै छी, हमरा एक रति नीक लागै है बाहर में आबै में। अहाँ जेहन बात बजै छी जे केकरा नीक लगै है के? चलू ने, नहि भेल एते टाइम लगाबै छी केते मुँह के। ये सुथनी दाई, अहे वाला मुँह कहि है ये। नहि गे भौजी। तू सब भऽ गेल रे। बाप रे बा, एते कहीं गंदगी के। चल ना जल्दी। घिचाइ छी ये भौजी, चलू ने ये। की कहै छी? बाप रे बाप। भगवान, एते कहीं बदबू केलक हन। कथी सब तू सब खाने छली गई? कथी खेबै दीदी? उहे दालि भात तरकारी आ आम खा लै छी, ओहि पर निकले गैस बनि गेल है कि से। बाप रे बा। बड़ा, लेकिन हम हका देलियै ये, हमरा तऽ जान चलि गेल। आब की कहै छी ये भौजी ये? की कहै छी, हमरो पेट बड़ दुखाइ हवे बहुत जोर, लेकिन एहन नहि। अहाँ हम मतलब कि आब सुनाब से कह दै छी। हाँ, अच्छा ठीक है भौजी, ये कनि जल्दी करू ये भौजी। सुधरी दाई। हाँ ये भौजी, करू कि नहि ये के? ये भजिया। ये भौजी, ये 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 दीदी, ये ये जो मैं भाग न गई ये भौजी, ये ये हरी, ये हरी सब खाई जा भौजी, भाग नहीं ये भौजी, ये भौजी नहीं छोड़े ये, भाग ना। तीन गो बतबै छियै। ये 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 हरे भाग ये ये कभी नहीं ये चल चलिए ना। छोड़ो नहीं ये, चलो ये। Oh no! ये भौजी। हौ देखो, हौ बाहर में सब चिल्ला रहल छै, कोनो बात चिल्ला रहल है? हौ हौ, बाहर में के? हल्ला हो रहल छै, चलो देखै के आबै छी की भेलै। अहाँ सब डेरा गेला छी? कहाँ भूत है ये? भूत है ये? अरे बहिन, अहाँ सबके दिमाग बेंग नहीं तेरा खुद कहै छी। अरे रुकू ना रे सारे, लोग मरि जेतै सार, हाथ तेल से जान लऽ लेबी सार। सार, कथी लए एना उठमंगा करैत रहै छै? तोरा के लगाबे लो? अहाँके राति बिराति ई छौड़ा है। पागल पागल है, छोड़ दियो ना। एना कैला गाछी बिरछी खेती पथारी गाछी वृक्ष में नहीं लेबे हो? तोरा घर के सामने में शौचालय करता, तोरा नीक लगता है? मगर बाबू, ये की करै छलियै अहाँ ये? हाय भऽ गेल। एक बेर एकरा के फेर एक बेर मना कयने रहे, तैयो न मानलक, तऽ लास्ट में हम ई एकरा हम डरबे लियै, कहलियै एना नहि छै तऽ एना नहि करबऽ। हम बुझै छलियै तऽ हम बुझै छलियै कि साला ई तोहर नकाब हो, ताहि दुआरे तोरा मारलियो पिटलियो। आँय? आ खाना खा- एनाहिते तू एगो दूगो जनानी के डरा देलही, साला ओकर तऽ दमे निकलि जेत रहै। आँय? हाँ। बीपी लो एकरा सब। मरि जेतै तऽ मरि जेतै, खाना खाइ छियै तऽ गमक जा। आँय? साला मरि केना जेतै रे? तोरा कोनो दुश्मन हौ? आ तोरा घर के सामने में कोई शौचालय करता आ तू खैबह? चूल्ही में है। तोरा चूल्ही में नहि हकबो, तोरा चूल्ही में नहि हकबो। हाँ। केकरो घर के आसपास में अहाँ अथी शौचालय जे करबै तऽ दिक्कते न होतै ये, खान पियन में ओकरा दिक्कत होइ होतै कि नहि? आँय? की कहै छै मगर बाबू, ओ जरा खसुआ पर से आके कहै छै शौचालय बना दू, शौचालय बना दू, लेकिन एकटा बात हमर नहि सुनत। हाँ, खाली सिंगार पटार करे में तऽ खाय पियै मे होइ है अहाँ सबके आ शौचालय बनेबै ओकर व्यवस्था अहाँ सब नहि करै छियै? आँय, ई राति बिराति के खेती पथारी में आबै छी अहाँ सब तऽ नीक लगै है ये? रास्ता पेरा में साँप कीड़ा, ई बारिश के मौसम में सेहो चलै है काइटे खुटि लेत तऽ के देखलक अहाँके राति बिरातिमे मरे खटि जायत तब काल्हि जाके की होतै अहाँके घर परिवारमे की ई बात दिक्कत तऽ ठीके कहै आँय? छियै। कम खाओ लेकिन शौचालय के व्यवस्था करल करू हैं राति बिराति निकलै छी ई सब नीक बात छलै हैं, ये तोरा सबके लाज लिहाज जवान नहि जान भए के देखो ने जवान भए के ए मुँह सब के बच्चे सब जे आबै छी भाय सबके बाप सबके कभी बना देला तऽ ओकरा ओ काज नहि हो खाली खिएतो आ पिएतो हैं खाली काज करबिला जाने हो शौचालय बनबे के एको बार नहीं सोचे हो बेटी आब आब चाची जाइ कता छै देते आब जाइ छै तऽ कहबै हम सब अपना घर के गार्जियन के बनबै ला बुझलहु हाँ दीदी मुठा के मुठा भरल हाँ। ई सब जे कहे उ सच्चे बात सच्चे होई बात के जाओ हाँ। आइ दिन से एली एली लेकिन आब नहीं रास्ता पेरा में आयल करबै आ कहो घर के सामने आबै के नहि केकरो घर के सामने एना जे करबै तऽ उचित बात थोड़े है ये भौजी अहें के घर के आस पास में जाके शौचालय कोई करे तऽ खराब लगतै कि नहीं लगतै हम तऽ सब सोचै छी बौआ बुझलियै सब सोचै लेकिन छी, अहाँके लेकिन भैया नहि के जे बुझियै। कहै छी ने अहाँ कनि टोला पड़ोसा के छियै तऽ कनि अहाँ चौक चौराहा जथिन ने चाय पानी पिए तऽ अहाँ हाँ। कनि समझेबै जे भौजी के रात में बहुते बेइज्जती भेलो कनिका ई बात पर तू विचार जाउ। रखा हाँ। शौचालय बना दह समझलियै पेरा वाला बात है अड़ोस पड़ोस के लोग सब देखै होतै तऽ की कहत आँय फलाना के पौ छलै फलाना के पौ छलै ई बात तऽ सच्चे कहै छी मुँह ढकने छलै आ बैठल छलै खेती में रास्ता किनार में उचित बात है भौजी अपन इज्जत अहाँ सब अपने हाथ में है अपने बचायल करू हैं इज्जत के उघार नहीं करल करू आइ जे केली से केली आइ दिन के बाद नहीं करब जाय जाओ जाओ राति बिराति शौचालय बनाउ। सबसे पहले घर में शौचालय के व्यवस्था अहाँ सब करवाओ ठीक। कम खाओ लेकिन शौचालय बनवाओ खाइ थोड़ा गाली हिनका कहि दियौ जे हिनका डराबै छै। हाँ, एना जे डराबै छै केकरो राति बिराति साला हाथक चलि जेतै दम छूटि जेतै साला अफसोस के घर पर ओ भैया हम बार बार ओकरा के समझेलियै लास्ट में हमरा करे पड़लै ई। तऽ घर जाके कहि देबी ना ई भूत वाला जे इतना काप ताका फेर के साला एना डराबी भूत लेबी लोग के की बीतते रे दिल पे हम कहलियै डरा छी चुपचाप भागि जे जेबै। बात हिनका गलती समझा उलती दियौ नहि ने करी एक बेर। ठीक है भैया हाँ, और अहाँ सब की देखै छियै यौ आँय राति बिराति के खेती पथारी में महिला या पुरुष सबके कतौ जाय आबे के चाही नहि जाय के चाही यौ दूगो रोटी कम खाउ उ लेकिन कोई नहीं देखत लेकिन शौचालय के व्यवस्था करल करू आँय बेटी टाटी इज्जत के सामान होइ छै आ से ओकरा बाहर भीतर भेजै छियै ई नीक वाला बात नहि है अगर अहूँ सबके घरमे शौचालयके व्यवस्था नहि है तऽ अहूँ सब शौचालय बनाउ आ शौचालयके प्रयोग करू। दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।